लड़ाई भए जेतै छै बाहर हिसाब बाहर नहि जाइ। हाँ अरे बा भैया कहने ई तऽ आधे अंगना घर बाहर के छोड़ि देलकै। देखै छै केना केना करै छै, हम अपना हिस्सा बाहर लै छियै। आइ काल्हिके मौगी एलै हँ, आधा घर अंगना बाहर लै छै आ छोड़ि दै छै। आब तऽ मर्दाबा कहबै, एनामे काम नहि चलत। आधा अंगना घर बाहर के छोड़ि देतै। खाली खाली खाली। अरे की बात छियै जे अहाँ एतेक जे छै गुनगुनाइ छियै, बाजै छियै, की बात छियै? की बात छियै अहाँके नहि देखा दैयै? की भेलै से? ओ काल्हिके मौगी एलै हन, आधा अंगना घर बाहर के छोड़ि देलकै हन। तोहो मौगियो तऽ अहीँके मसियत बहिन छी। चाहे कोइ रहए, कामके लिए तऽ रिश्ता नहि फरियाल जाइ छै। आ ओ छौड़ा कतऽ गेलै हँ भुटरा? ओ भोरे उठै छै, गाड़ी स्टार्ट कए कऽ चलि जाइ छै घुमय लए। अच्छा आबऽ दियौ, आइ हम ओकरा बताबै छियै आ कहबै, अरे बाबू एते दिन तऽ तू दू टांग रही, आब तऽ दू टांगसँ चारि टांग भेलै। आ अहिना जे फुटानी करने घुरबी, गाड़ी लऽ कऽ मोबाइल घुरबै एहि गामसँ ओहि गाम। आइ आबै छै ने छोड़ाके, हम बताबै छियै। की बात छियै? क्या हल्ला करै छै? आइ रौ एकटा बात बता जे तोहर कनिया जे एलो हँ काल्हि खन, एहि कारण तू हमरा ससुराल दौड़ दौड़ कऽ जाइ छली जे तू अपना मसियत साइडसँ कए दे कए दे। की भेलै? की भेलै? आब तऽ हमरा पूछी ने एहिठाम की कलकौ। सुति कऽ उठि कऽ एलहुँ हँ 8 बजे दिनमे आ हेबे कनिएटा झाड़ू लगा कऽ आधा बाँटि कऽ चल गेलो रहऽ। कनिए बाहर लकै? आधा तोहर कनिया बाहर के चल गेलै घर सुतै लए। तऽ पूरे कहक ना बाहर ल तऽ से क्या बाहर ल पूरे? ऐ से जो बाहर लेतो धरो 6टा बर के कोनो लिहाजो छौ। तऽ दुनू हल्ला जे करैत रहै छै, हल्ला केने से काम आर नहि चलता। एकटा बात बता, तू तोरा जे हम पढ़ा लिखा के एतेटा केलियौ तऽ आब तऽ एतेक दिन रही बौआ, आ बौआ से आब तोरा बुची होयवला छौ, तऽ कह जे आब 2 टांग से 4 टांग भेलै, आबो सुधरबी, कमबही खटेबी के फुटानिए में तोहर गुजर दिन सर चल जाए। ओ जैते जैते तोरे कमाइ पर, तोरे कमाइ पर। तऽ हमरा कमाइ पर तोरा कमाइ पर फुटानी नहि करतै। कनिया बस एकरा पैसा के एतेटा केलियौ, बुढ़वा हेबै बौआ छौ बाधे पर। देलकर है ससुर मोटरसाइकिल जे चढ़बह। तेवर देखियौ तेवर। तोरा देलकौ ते तू फुटानी करै छी। आ पढ़तियो लिखतियो ने तऽ तोरा मोटरसाइकिल कतऽ देतियौ रे? हे हे कथी का चाला छै तखन साहब? हेबा सुन देखी छै छोट बड़ के लाज छै। देखै छियै, देखै छियै, नाचे रहै छै। छौ को तू छोट बड़ घोड़ा नहि तानै छै भैंसुर के। छोट बड़ के लाजे शरम उठा के पी गेल छै। तू चुपचाप रह, बहुत धोचकट्टी, चुप रह, चुप चुप एकदम से। छोड़ दियौ, चुप रहू। मुँह गगा लगै छै रे। तखन से बत्तर बत्तर बोलै छै दुनू टा। रे यदि कहीं रे कहीं ना शरम करे ले बुढ़बक ने। हे बौआ हे, कनि सिखा दियौ जेठ बड़ के लाज करे ले। जेना ओकरा नहि लाज अहूँके लाज नहि होइए। ए चुप अहाँ चुप। रे बुढ़बा कतऽ गेलौ? आ बुढ़बा कतऽ गेलै से हम की जाने गेलियै? ई तऽ खाली गाड़ी पर बैसल की पता रहतै। चल बैठ। हे ठीके है बात करू। अरे ठीके कहै छौ। की ठीके कहै? हर दिन के जे गाड़ी पर फुटानी करै छी। फुटानी अपना पर करै छै, तोरे पर। अपना पर करै छी, हमरा पर नहि करै छी। हाँ इनके पर फुटानी करै छी। तोरा जहाँ मन छौ सएह कए ले। सएह कए ले तू। हाँ हम जानै छियै जे तोरा मनमे की छौ उएह कए ले। तऽ कए ले। हाँ कए ले। कतऽ गेलौ बुढ़बा? बुढ़बा के बोला। हाँ बैठिए लेबै, आराम से बैठ लेबै। क्या क्या नहीं सब दिन करबै। सुनली?